जीवन से लऽ कऽ मरण तक माने इएह माने कुम्हार के एहिठामन के बर्तन के काम होइ छै। शुभ अशुभ सबटा मे माने छी। तऽ घाट बहुत नीक लागल है। घाट जे छलैया से पहिले एहन नहि छलैया। घाट के निर्माण कार्य बहुत नीक केलकै, लाइट ताइट सेहो लगा देने छै। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेर से एकटा नवका ब्लॉग में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। तऽ काल्हि जे छै से अहाँ सबके हम ब्लॉग किछु नहि दऽ पेलहुँ और कोनो रील्सो नहि अपलोड केलहुँ। काल्हि जे छै से हम बहुत दिनके बाद ब्लॉगसँ बुझियौ एक तरहसँ हमरा लेल अवकाश छलै, एकटा छुट्टी लेने छलहुँ हेँ। किछु कारण विशेष नहि छलै, कारण ई छलै जे हमर छोट भाइ जीतूके जे छलै से जन्मदिन रहै काल्हि 27 अगस्तके, तऽ वएहमे जे छै कनि विशेष इम्हर आम्हरमे लागि गेलहुँ तऽ अहाँ सबके हम ब्लॉग नहि दऽ पेलहुँ, लेकिन ब्लॉग कंटिन्यूए रहतै। तऽ आओर जे बर्थडेके किछु क्लिप सब छलै से हम मतलब वीडियो नहि बना पेलियै किछु मजबूरीके कारण और किछु कारणसँ, तऽ वीडियो तीडियो ज़्यादा हम नहि बनेलहुँ। कहलियै जे ई सब चीज ओते सेलिब्रेट केनाइ ई सब आगाँ मतलब हरेक चीजके हर जगह शेयर केनाइ कोनो जरूरी नहि छै, हमरा सही नहि बुझायल। तैयो हम कहलियै जे ठीक छै, अहाँ सबके जे छै किछु इमेज सब फोटो सब छै हल्का फुल्का अहाँ सबके हम ओ अहाँके शेयर करब और आशा करब अहाँ सब स्वस्थ हैब मस्त हैब। तऽ आइ जे छै सोमवारी छै सेहो, तऽ सोचि रहल छी दुपहरियामे 12-1 बजे हमर सबके बगलेमे भटसिमैरमे एकटा लीलमैन स्थान अछि, तऽ ओहो जे छथि बाबा ओते प्रचलित बाहरी इलाकामे खास कर नहि छथि, लेकिन हमरा सबके इलाकामे छै एहि 10 किलोमीटरके रेंजमे बहुत फेमस मन्दिरमे सँ एक छै और भीड़ ओतऽ बढ़िआँ लागै छै अहाँके, जेना शिवरात्रि सबमे, अखन जे छै सोमवारीमे और जे छै नरक निवारण चतुर्दशी सब होइए ओहि सबमे जे छै से भीड़ सब ज़्यादातर अहाँके देखैके भेटै छै। तऽ ओतहि अहाँ सबके दुपहरियामे लऽ चलब और आगाँ सब देखियौ अहूँ सब ब्लॉगमे की सब भऽ रहल छै, एनाहि बनल रहू ब्लॉगमे। कृष्णाष्टमीके देखियौ तैयारी सब चलि रहल छै, मूर्ति सब देखियौ और दिया सब कुम्हारके घर लग आयल छी तऽ कहलियै अहूँ सबके देखा दी। कृष्णाष्टमी सबके जे छै तैयारी पूरा एकदम जोर शोरसँ चलि रहल छै। देखियौ पूरा देखियौ केना सजल छै, कते नीक लागि रहल अछि, एकदम मिथिलाके धरोहर भेल ई सब। हिनका सबके फोटो इएह सब मेन प्रचार कऽ दहुन जे बहुत सस्ता नीक चीज रहै। नहि नहि, मेन कलाकार तऽ इएह सब भेलखिन हँ। आदमी सब फैंसी फैंसी चीज लै छै, ई सब भेलै मेन चीज। हाँ, मेन चीज सब भेलै फैंसी भेलै। पाबनि पाबनि ताबनि चौड़चन चौहार जे हमर सबके होइए, अथी सब जे होइए अहाँके पूजा पाठ जे छठि तठि हर जगह तऽ इएह सबके काज पड़ै छै मेनली। भले ही लोग कतबो महगा वाला किछो मंगा लिया, लेकिन अंत में तऽ फेर काज शुद्ध शुद्ध इएह मानल जाइ छै। हाँ हाँ, सब चीज सब जीवन से लऽ कऽ मरण तक माने इएह माने कुम्हार के एहिठामन के बर्तन के काम होइ छै, शुभ अशुभ सबटा मे माने छी। चक्की कतऽ अहाँके? चक्की जे चलबै छै? हमर आब सब सरकार दऽ देलकै आब ओ अथी वाला चक्की। कथी वाला? चलि जाबै दुहारि पर, देखियौ। अच्छा, ओ इलेक्ट्रॉनिक चक्की भऽ गेलै आब। आबके चक्की बदलि गेलै, पहिले माटि वाला रहै ने यौ, ई मोटर पर चलै छै ने, ई भऽ गेलै चक्की। इएहमे देखियौ इएह से कलाकारी भऽ कऽ कते चीज। डंटा वाला हम तऽ देखने छियै, मोटर वाला देखलियै पहिल बेर। आ एहिमे कनि सहूलियत भेटैत हेतनि हिनका सबके। ई सब दीप सब देखियौ, कृष्ण भगवान सबके एखन मूर्ति, ई सरस्वती जी के मूर्ति बुझा रहल है। सरस्वती जी के मूर्ति, सरस्वती जी, लक्ष्मी जी, कृष्ण भगवान, राधा कृष्ण। अच्छा अच्छा, गणेश पूजा सेहो अथिये मे छै ने, तुरन्ते छै ने, ताहि कारण से। ई कथी छै यौ लम्बा लम्बा? अच्छा, बाँसुरी, बाँसुरी के देखियौ तैयारी भऽ रहल छै। देखियौ मतलब कृष्णाष्टमी आ गणेश पूजा सबके जोर शोरसँ तैयारी चलि रहल अछि। जेना अहाँ सबके कहने रहौं जे नीलमणि थान अहाँ सबके आइ घुमबै लऽ जायब, तऽ आइ जे छै से अहाँके सोमवारीके लास्ट तिथि छै। तऽ ई सोमवारी लास्ट तिथिमे जे छै से कहलियै हमर सबके जे पहिले नीलमणि थान प्रसिद्ध अछि इलाकामे, तऽ ई नीलमणि थान अहाँ सबके घुमा दी। तऽ सबसँ पहिले आबिकऽ जे काज रहैए हमर सबके जे पोखरिमे जाकऽ पैर हाथ धोबी आ जल लऽ कऽ तकर बाद भगवानपर चढ़ाबी। तऽ भगवानके दर्शन करै छी आ सङ्गे सङ्गे अहाँ सबके पूरा मन्दिरके हम भ्रमण करबै छी। सबसँ पहिले एतऽ एलहुँ हेँ ने हम, ओतऽ घाट बहुत नीक लागल है। घाट जे छलैए से पहिले एहन नहि छलैए, घाटके निर्माण कार्य बहुत नीक केलकै, लाइट ताइट सेहो लगा देने छै। आ नीचाँमे जे पेंटिंग कऽ देने छै, पेंटिंग जे छै से एकदम खूबसूरती एकदम बढ़ा देलकै एकर ई घाटके। पूरा जेना मिथिला पेंटिंग में, जेना मिथिला पेंटिंग फेमस है ना, तऽ हर जगह मिथिला पेंटिंग के किछु ने किछु छवि छोट रूप भेल। विशेष कऽ कऽ एकरा मिथिला पेंटिंग के अहाँ पूरा प्रमुख रूप नहि कहि सकै छी, लेकिन छोट रूप में किछु ने किछु जेना स्वास्तिक के चिन्ह भेलै, ई सब छोट छोट, या फूल के चिन्ह भेलै, ई सब जे छै मन के जे छै शांति प्रदान करै छै। आओर यहाँ के साथ आब हमसब पैर हाथ धोबै, हमसब देखैत रहियौ ब्लॉग में। पंडित जी, हाँ। माछ देखियौ ने, माछ देखियौ केना छै। नीचा वाला देखियौ, देखियौ। पंडित जी, तऽ अहाँके केहन लागल ई घाट के देख कऽ? बहुत नीक लागल, बहुत नीक लागल। अपना सब बहुत जगह लेकिन गेलहुँ बहुत हन, जगह गेलहुँ, एहन घाट नहि छलै एते सुंदर। ई देख कऽ हमरा आकर्षित भेल हमरा सब। एते पेंट, एते लाइट लागल, बहुत अरे नीक छै। मिथिला में जे छै ने छोट छोट एते मंदिर सब बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर छै ने जे आदमी सबके पतो नहि छै। बहुत बहुत छोट एहन एहन मंदिर, एते एते सुंदर मंदिर भेटत ने अहाँके। मिथिला में भगवान के जे छै से अलगे रूप में राखल गेल छनि, अलगे विशेषता छनि, ताहि दुआरे मिथिला के एते प्रमुख रूप से मानल जाइ छनि भगवान शिव जी सब। इएह अछि बाबा लीलमणि नाथ के मंदिर। एहि कात से एकर मुख्य द्वार छै और बाद बाकी देखियौ ई प्रांगण छै पूरा। एतऽ नंदी भगवान और सामने में छथि माता जी के मंदिर और हनुमान जी के सेहो मंदिर छनि। पहिले अहाँके बाबा के दर्शन कराबी अहाँ सबके। सबसँ पहिले ई भऽ गेल अहाँके मुख्य द्वार और एतऽ घंटी सब जेना लागल रहैया हरेक मंदिर में तेनाही लागल छै ओहि जगह पर। और ई छथि अखने पूरा देखै छी निर्माल से पूरा उठलैया, भोर से बहुत पूजा भेल हेतै। और ई शिवलिंग छै और मंदिर में देखियौ कलश सब सेहो। और एहिठाम जे छै हरदम एहिमे सब हिनका जल सिक्त होइत रहै छै। साफ सुथरा एखन भऽ रहल छै। ई पूरा मंदिर के अंदर के व्यू अछि, देख सकै छियै। और इम्हर पोखरि रहै, देखेने रहौं। और आगा के जे छै नंदी भगवान देखियौ, हरेक शिव मंदिर लगे छै, बाबा नंदी के दर्शन अहाँके भए जायत। सोमवारी के लास्ट छलै तऽ कहलियै अहूँ सबके दर्शन कराबी और अहूँ सब के आशीर्वाद बनल रहै भोले बाबा पर, भोले बाबा के। और हनुमान जी सेहो एहि छता छथि एतऽ। और बाद बाकी माता के मंदिर इएह छै सामने में। एकर जे सीधा सामने चलि जेबै तऽ नीलमणि नाथ के मंदिर बाबा के और इम्हर माता के मंदिर। बाद बाकी जे छै पूरा प्रांगण छै और उम्हर स्टेज तेस्टेज। अखन शांति अछि पूरा इलाका। ताहि दुआरे हमसब एलहुँ हँ करीब 4 बजे साँझमे एलहुँ हँ। 4 बजे तऽ बुझिते छी जे ओते भीड़ भाड़ नहि रहै छै। फलो सबके ओना है। बाद बाकी जे छै पीपर के गाछ पूजा पाठ के लेल छै।